जेबै सेहो नहि हेतै। नहि जेबै तऽ की कहथिन जे गाँवमे छलै हँ दुनू बापू तऽ एकोटा टा नहि एलै हँ। की खेनाइ छौ? बहुत दिन से किछु अलग खेलियै नहि। बहुत दिन से कहै छै कि भए गेलै। हमरो ओना जी लुसुर फुसुर करैया, लेकिन आब काल्हि देखै छियै किछु व्यवस्था। मॉर्निंग, प्रणाम सब गोटेके, नमस्कार सब गोटेके, स्वागत करै छी एकटा आओर नया वीडियोमे। भोरे भोर उठि कऽ बैग तैग टाँगि लेलहुँ, आब चलल जेतै दुकान पर। बड़का माँके देखियौ, आइ बुझाइए किछु विशेष व्यवस्था छै। बड़का माँ, एतेक बेसी व्यवस्था किया छै? पूरी पकवान सब देख रहल छी, तरुआ तरकारी सब। खायके पड़तै। खायके पड़तै ककरा? खायके पड़तै ने, दू आदमी तीन आदमीके। ओहो अच्छा, काल्हि हटिया पर से तरकारी सब अनलियै, ओ बैगन सब आ परोड़ सब, ओकरे तरुआ काटलक हँ। आ कहै छै खायके पड़तै, खेतै कोनो नवकनिया सब केओ आयल। चलू चली दुकान पर, आइ बहुत लेट भए गेल हँ, 8 बाजि गेलै हँ। नाश्ता बनि रहल छै, नाश्ता करबै। एहि दुकान पर देखियौ ड्यूटी लागि गेलै हिमांशुके। पप्पा कतऽ गेलै रे? घास लग गेलखिन हँ गौ माताके सेवामे। ई छौड़ाके जाबे इसकुल नहि खोलतै ताबे एकर जे छै सिया ड्यूटी छै। उठल हँ भोरे भोर। कतऽ गेल रहियै आइ? कतऽसँ? कलममे। कोना हम जुड़बै छौड़ा, जुड़बै छी रे। रौदा फेर उगल हँ बड़ा कड़गर। भोरे भोर दुकान लग चलि देलियै हँ। आब देखियौ आइ भरि दिनमे की सब होइ छै। अरे बाप रे, अहाँ सब खाली वीडियोमे एनाही बनल रहियौ आ वीडियो पूरा देखियौ। साफ सुथरा कए कऽ भैया बैसलहुँ हँ दुकानदारीके लेल। पूरा जे छै से गाँवमे 5टा उपनयन छै, ओहिमे एक जगह जे छै से आइयो बसकट्टी छियै, तऽ बसकट्टियोके हकार सब एलै हँ, तऽ बुझाइए बसकट्टियोमे जाय पड़त। अगर जायब तऽ अहाँ सबके देखायब हम बसकट्टी पूरा। भारतमे टेलीग्राम 7 दिनका लेल बैन कयल गेलै। कारण की छै से पता यऽ अहाँ सबके? जे नीटके एग्जाम जे लीक होइ छै तकर कारण देल गेलै, जे नीटके एग्जाम जाबऽ हेतै ताबऽ जे छै से कैंसिल कयल गेलै हँ। आब एकटा बात अहाँ सब सोचि कऽ देखियौ जे नीटके एग्जाम कैंसिल करैके टेलीग्रामसँ की सम्बन्ध छै। गेल हँ नाश्ता लए कऽ आ पानि अनबे नहि केलकै हँ। जो बुच्ची, पानि लए कऽ गई। एहिबा देखबो, एहिपर किया बैसै छी? जो ने, पानि अनिया ने पहिले। ई जे आबै तऽ हरदम थकले अबैया, कहै छै बाप रे थाकि गेलहुँ एते दूर अबैमे। कथी रखियौ? जो जो जो, पानि लए कऽ, पानि लए कऽ जल्दी जो। घेरा भुजल किछो गे भाइ? अच्छा हँ, घेरा भुजल, रोटी सब्जी आ घेरा भुजल लए कऽ आयल हँ। पानि नाश्ता पानी तऽ भए गेलै आ गेनाइ रहै बसकट्टीमे आ दुकान हम जैतहुँ तऽ बन्द कए कऽ जाय पड़ितै, तैँ पप्पेके फोन कए देलियै जे पप्पा अहीँ चलि जाउ बसकट्टीमे। जाय तऽ पड़बे करतै, आब गामक बसकट्टी छियै, नहि जेबै सेहो नहि हेतै। नहि जेबै तऽ की कहथिन जे गाँवमे छलै हँ दुनू बापू तऽ एकोटा टा नहि एलै हँ। तैँ पप्पाके कहलियै अहाँ चलि जइयौ, एकोटा नहि एलहुँ आ ईसभ काज लगा देलक। आब जे छै से विदा भेलहुँ हँ कनि भेजा, ओतऽ छियै मीरा दाइके नातिके मूड़न, ओहि दुआरे जाइ छियै कनि भेल अभी जाय पड़बे करतै, नहि गेने बिना कल्याण नहि छै। भए गेलहुँ हम भेजाके लेल। रहै जे सोनम पेट्रोल लए कऽ आयल हँ आ एकरा देखियौ, ए कुत्ताके देखियौ, साला तंग केने यऽ। आबि गेलहुँ भेजासँ या फेरसँ वापिस दुकानपर। एक दू गोटा फोन करऽ लागल, नहि तऽ कनी काल आओर रुकतियै, केश तेश कटि गेल रहै। आ फेर साँझमे जेबै हेतै तऽ नोत छै साँझमे, एहि दुआरे आबि गेलियै, किएकि लोकसभ फोन करऽ लगलै, 2-3 घण्टासँ दोकान बन्द यऽ, कतऽ छियै यौ, कतऽ छियै यौ? तऽ कहलियै चलिए जाइ छी ताबे, एखन तऽ कोनो काजो नहि रहै। आब साँझमे फेर जायल जेतै। वर्षा जकाँ मौसम से एकबाइगे बनलै, हमरा तऽ भेल जे भयङ्कर वर्षा हेतै, लेकिन फेर देखियौ केहन टहटहुआ रौद उगलै। देखियौ, फेर रौद उगि गेलै, मेघके उड़ा कऽ लए कऽ चलि गेलै। घरसँ आबि गेलहुँ हँ अङ्गना आ जेनाइ रहऽ भेजा। आब जे छै से इच्छा नहि भए रहल यऽ, 7:30 बाजि गेलै, आब की जायब एते दूर राति बिराति? आब कहि दै छियै जे नहि आब कथी लए, आब राति बेसी भए गेलै। नहि गे माँ? चल हेलो, आब दोसर दिना कहियो जेबै तऽ भेट घाँट कए लेबै। फेर खाय लए नहिए गेलहुँ भैया, तऽ कनि काल हिमांशु बाबूके ज्ञान बाँटि दै छियै, कनि काल विद्यार्थिएके पढ़ा दै छियै। देखै छियै, आयत देखियौ, पढ़ै तऽ यऽ, लेकिन हमरा की कहै छै बुझलियै? कहै छै, पापा, आइ कोन दिन छियै? हम कहलियै बुध। आइ जे किछु बना लैतियै तऽ बड़ा नीक होइतै। की की खेनाइ छौ? बहुत दिन से किछु अलग खेलियै नहि। बहुत दिन से कहै छै किछु अलग नहि खेलियै हँ। चल, बनतै, चिन्ता नहि कर, काल्हि बना देबो। बहुते दिन भए गेलै, हमरो ओना जी लुसुर फुसुर करैए, लेकिन आब काल्हि देखै छियै किछु व्यवस्था। गर्मी छुट्टी बुआ खतम होइवला छै, आब स्कूल खुलतै, कनि पढ़ै पर दही जोर, तुरन्ते परीक्षा हेतौ। आ ई डोल डाल केलासँ नहि हेतौ, पढ़ जल्दी। तऽ प्लान नहि छलै हँ भेजा, लेकिन तैयो फेर जाय पड़ल, तते फोन करै जाइ गेलै जे चलि गेलियै। आब गेलियै, देखियौ, कनि कनिए लए कऽ एलियै सब लग, सब वएह सब खाइ जाइए आ चलियै निन्द्रासनमे। आब वीडियोके एतै खतम कए रहल छी। वीडियो नीक लागल हो तऽ वीडियोके लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, फॉलो करू।